बरोबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल साथ सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मंत्रिमंडल विस्तार कयल गेल नयाँ मंत्री सब द्वारा शपथ ग्रहण। 15 दिनक मिथिला माध्यमिक परिक्रमा आइ से विधिवत रूप में शुरुआत। नेपाल 22वां निगमक अध्यक्ष कंसाकर 6 करोड़ धरौटी में रिहा। एक सप्ताह बंद रहल नेपालक रेलवे सेवा आइ से सुचारू। चीन अपन रक्षा बजट में 12% से बेसी के वृद्धि कर रहल। आजुक आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप में जिम्बाब्वे आ बांग्लादेश पराजित। प्रधानमंत्री निर्वाचन भेला एक महीना के बाद आइ मंत्रिमंडल विस्तार भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी आइ पार्टीक तरफ से 4 गोटे नेता के नाम पठौलाक पश्चात मंत्री परिषद विस्तार भेल अछि। सरकार में थपल गेल 4टा मंत्री सबके आइ पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण लेलनि अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवक उपस्थिति में प्रधानमंत्री झलनाथ खनाल नवनियुक्त मंत्री सबके राष्ट्रपति भवन सीता निवास में पद तथा गोपनीयता के शपथ करौलनि अछि। मंत्रिमंडल में थपल गेल माओवादीक मंत्री समी कृष्ण बहादुर महरा उप प्रधान तथा सूचना तथा संचार बहादुर रायमाझी भौतिक योजना तथा निर्माण, वर्षमान पुन शान्ति तथा पुनर्निर्माण आ खड़क बहादुर विश्वकर्मा पर्यटन मंत्री के भेटल छनि। माओवादीक तरफ से मंत्री सब थपला के बाद मंत्री परिषद 8 सदस्यीय भेल अछि। नेकपा एमाले दोसर चरण में मात्र पार्टीक तरफ से मंत्री सबके सरकार में पठाबक तैयारी कर रहल अछि। 15 दिनक मिथिला माध्यमिक परिक्रमा के जनकपुर में आइ से विधिवत रूप में शुरुआत भेल अछि। फागुन कृष्ण पक्षक अमास तिथि से प्रारंभ होबे वाला ई माध्यमिक परिक्रमा 15 दिन धरि चलत। आइ श्री मिथिला बिहारी जी डोला कोचरी से प्रस्थान कर जनकपुर आयल अछि। आइ साँझ जनकपुरक हनुमान गढ़ी में ओ डोला के विश्राम कराओल जायत। ओकर बाद डोला काल्हि भारतक कल्याणेश्वर के लेल प्रस्थान करत। एहि फागुन 22 गते गिरजा स्थान, 23 गते मठियानी, 24 गते जलेश्वर, 25 गते मरई, 26 गते ध्रुकुन, 27 गते कंचन, 28 गते पर्वता, 29 गते धनुषाधाम, 30 गते सतोखर आ में डोला के परिक्रमा करबैत विश्राम कराल जायत। तहिना चैत 1 गते औढ़ी, 2 गते करुणा, 3 गते फेर कलना होइत बिसौल में विश्राम करत। 4 गते ओ परिक्रमा जनकपुर पहुंचला के बाद 5 गते भिनसरे में जनकपुरक अंतर्गृह परिक्रमा क परिक्रमा के समापन कयल जायत। एहि परिक्रमा में नेपाल भारतक दूर दूर से आयल साधु संत तथा श्रद्धालु भक्तजन सभक पैघ संख्या में सहभागिता रहैत अछि। राजधानीक निर्भीक अस्पताल में इलाज करा रहल पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेसक संस्थापक नेता कृष्ण प्रसाद भट्टराईक स्वास्थ्य अवस्था अत्यंत गंभीर अछि। भट्टराई के महत्वपूर्ण अंग सब शिथिल बनैत गेल अछि त पेशाब सेहो बंद भेल अछि। इलाज में संलग्न चिकित्सक डाक्टर भरत रावल के अनुसार हुनका देल गेल सब दवाई निष्प्रभावित भेल अछि। मुदा चिकित्सक सब भट्टराई के बचाव हर संभव प्रयास कर रहल छथि। भट्टराई के काल्हि से एक्सटर्न वेंटिलेटर सपोर्ट सिस्टम में राखल गेल अछि। 87 वर्षीय पूर्व प्रधानमंत्री भट्टराई के स्वास्थ्य अवस्था बिगड़ला के बाद हुनक समर्थक तथा शुभचिंतक सभक अस्पताल में भीड़ लागल अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला, माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई सहित अस्पताल पहुंचल भट्टराई के स्वास्थ्य अवस्था के संबंध में जानकारी लेलनि अछि। विक्रम संवत 1981 पुष कृष्ण अष्टमी के दिन जन्म भेल भट्टराई के सन 1942 के भारत छोड़ आंदोलन से राजनीति में प्रवेश कयने छलथि। भट्टराई नेपाल पत्रकार महासंघ के पहिल सभापति तथा प्रधान प्रतिनिधि सभा के पहिल सभामुख सेहो भेल रहैत। विक्रम संवत 2034 साल कार्तिक से लगातार 14 वर्ष धरि कांग्रेस के कार्यवाहक सभापति सेहो रहल भट्टराई 2048 साल फागुन शुरू में झापा में भेल महाधिवेशन से सभापति सेहो बनलथि। 2046 साल के जन आंदोलनक बाद बनल अंतरिम सरकार के प्रधानमंत्री बनल छलथि। भट्टराई पिछला समय से कांग्रेस में निष्क्रिय बनल छलथि। फ्रांसेली कंपनी एयरबस जहाज खरीद करऽ के लेल नेपाल वायु सेवा निगम के देने बयाना रकम फिर्ता केलक अछि। एयरबस आइ निगम के खाता में 7,50,992 अमेरिकी डॉलर फिर्ता केने निगम के प्रवक्ता राजू केसी जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार एयरबस हिमालयन बैंक में रहल खाता में बयाना रकम फिर्ता पठौलक अछि। एहि बीच निगमक अध्यक्ष सुगत रत्न कंसाकर 6 करोड़ धरोटी में रिहा भेल छथि। प्राइम कमर्शियल बैंक जमानत देला के बाद कंसाकर आइ रिहा भेल विशेष अदालतक रजिस्ट्रार धीर बहादुर चन्द्र जानकारी देलनि अछि। मुद्दा के पेशी रवि दिन के लेल तोकल गेल अछि। 16 गते 6 करोड़ धरोटी बुझाबऽ नहि सकला के बाद कंसाकार के जेल चलान कयल गेल छल। कंसाकार दूटा विमान खरीदक लेल एयरबस के बयाना पठौने छलथि। बयाना पठबिते काल प्रक्रिया नहि पहुंचल तथा भ्रष्टाचारी भेल कहैत संसद के सार्वजनिक लेखा समिति विमान खरीद में रोक लगौने अछि त अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में मुद्दा दायर कयने अछि। शहीद सप्ताह के अवसर पर एकीकृत नेकपा माओवादी क्षेत्र नंबर 4 धुनसा तथा नगर कमिटी संयुक्त रूप से रक्तदान कार्यक्रम के आयोजना केलक अछि। नंद कुमार झा के अध्यक्षता में सम्पन्न रक्तदान कार्यक्रम में करीब 1.5 दर्जन व्यक्ति रक्तदान कयलनि अछि। कार्यक्रम में पत्रकार धरेकांत दत्त, हदीश खुदार, क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषा संयोजक किरण कर्ण, वाईसीएल धनुषा के इंचार्ज श्याम यादव, संजय राय, नरेश लाभ, रामललन मंडल, राघवेंद्र कुमार रतन, गणेश ठाकुर सहितक व्यक्ति सब रक्तदान कयने छलथि। सप्ताहव्यापी कार्यक्रम में अंतिम दिन काल शहीद परिवार के सम्मान करबा के कार्यक्रम रहल नगर कमिटी सह संयोजक राघवेंद्र कुमार रतन जानकारी देलनि अछि। करीब एक सप्ताह से बंद नेपालक एकमात्र रेलवे सेवा नेपाल रेलवे सेवा आइ से सुचारू भेल अछि। रेलवे में डीजल के अभाव रहल कहैत विगत रवि दिन से जनकपुर जयनगर रेलवे सेवा कर्मचारी सब ठप कयने छल। रेलवे लग डीजल खरीद करक पाई नहि अछि कहैत रेलवे सेवा विगत फागुन 15 गते से बंद छल। आइ से रेलवे सेवा सुचारू भेला के बाद धनुषाक पूर्वी क्षेत्रक सर्वसाधारण आवत जावत क्रम में सहज भेल अछि। रेलवे के महाप्रबंधक संजीव मलिक कार्यालय से बाहर रहल कहैत डीजल खरीद करक रकम रेलवे लग उपलब्ध नहि रहला के कारणे रेल सेवा अवरोध भेल कर्मचारी सभक कहब छलनि। विगत 4 महीनाक दरमाहा नहि भेटला के बाद कर्मचारी सब रेलवे सेवा ठप कयने स्रोतक कहब अछि। एहि बीच रेलवे में काज करक वातावरण नहि रहल कहैत महाप्रबंधक अपन पद सँ राजीनामा सेहो दऽ चुकल छथि। मधेसी जनअधिकार फोरम नेपालक भातृ संगठन मधेसी युवा फोरमक राजनीतिक प्रशिक्षण कार्यक्रम काल्हि सँ जनकपुर में शुरू भऽ रहल अछि। 2 दिन धरि चलयवला एहि प्रशिक्षण कार्यक्रम में कार्यकर्ता सबके प्रशिक्षण पार्टी के अध्यक्ष उपेन्द्र यादव देथिन युवा फोरम जनौलक अछि। नेतृत्व विकास के उद्देश्य से देल जा रहल एहि प्रशिक्षण कार्यक्रम में धनुषा, महोत्तरी, सर्लाही, सिराहा, सिन्धुली सहितक 7 जिला करीब 200 युवा फोरमक कार्यकर्ता सभक सहभागिता रहत युवा फोरम धनुषा जनौलक अछि। चीन अपन रक्षा बजट में 12% से बेसी के वृद्धि करल जा रहल अछि। 90 अरब डॉलर के ई बजट से पड़ोसी देश सभक चिंता बढ़ा देने अछि। चीन सरकारक एक प्रवक्ता कहलनि जे चीन के रक्षा बजट दोसर देशक तुलना में कम अछि, मुदा बहुत गोटे के कहब अछि जे चीन के वास्तविक रक्षा बजट एहि तथ्यांक से बहुत बेसी अछि। जापान के मुख्य कैबिनेट सचिव युकी एडना के कहब अछि जे चीन के सैन्य आधुनिकीकरण कार्यक्रम आ ओहि में पारदर्शिता के कमी चिंता के विषय अछि। चीन आ जापान के संबंध साउथ चाइना समुद्र के द्वीप पर अधिकार के मामला के कारण से तनावपूर्ण अछि। ओ एहन क्षेत्र अछि जतऽ तेल आ गैस के खानी होबा के संभावना अछि। चीन आधुनिकी लड़ाकू विमान आ मिसाइल सिस्टम के निर्माण कर रहल अछि, मुदा ओकर कहब अछि जे ई सब आधुनिकीकरण कार्यक्रम शांतिपूर्ण उद्देश्य के लेल अछि। चीन 2010 में अपन रक्षा बजट में 7.5% के वृद्धि कयने छल। भारतक सुप्रीम कोर्ट भारतीय जनता पार्टीक वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी आ शिवसेना प्रमुख बाल ठाकरे सहित संघ परिवारक 21टा नेता पर विवादित बाबरी मस्जिद तोड़क षड्यंत्र में सहभागी रहल कहैत मुकदमा चलाबक आदेश देलक अछि। सुप्रीम कोर्ट अशोक सिंघाल, विनय कटियार, कल्याण सिंह, मुरली मनोहर जोशी, उमा भारती सहितक प्रमुख नेता सभक विरूद्ध सेहो मुकदमा चलाबक आदेश जारी केलक अछि। सीबीआई के विशेष याचिका पर सुप्रीम कोर्ट ई आदेश जारी केलक अछि। सीबीआई एहि याचिका के मार्फत लखनऊ हाईकोर्टक 20 मई 2010 फैसला चुनौती देलक अछि। एहि पहिने सुप्रीम कोर्ट 4 मई सन 2001 में आडवाणी सहित 21 आदमी पर मुकदमा नहि चलाबक आदेश दैत सीबीआई के याचिका खारिज कऽ देने छल। वीरगंज में जारी T20 राष्ट्रीय क्रिकेट प्रतियोगिता में क्षेत्र नंबर 7 जनकपुर के 5 विकेट से पराजित करैत क्षेत्र नंबर 6 भैरहवा फाइनल में प्रवेश केलक अछि। टॉस जीतकर पहिने बैटिंग करक निर्णय केने जनकपुर निर्धारित 20 ओवर खेलैत 9 विकेट के क्षति पर 115 रन बनने छल। 116 रनक जीतक लक्ष्य ल खेल आयल भैरहवा 17.3 ओवर में 5 विकेट के क्षति पर जीत प्राप्त केलक अछि। जनकपुर दिस से बैटिंग करैत अनिल मंडल 76, कुमार प्रसून 12 आ राज मोहम्मद 10 रनक योगदान देलनि। तहिना बॉलिंग करैत मंडल 3 आ प्रसून 2 विकेट लेलनि अछि। आजुक खेल के मैन ऑफ the match श्रृंखला में पहिल बेर हैट्रिक लेनिहार भैरहवा टीमक अनिल कार्की के can के केंद्रीय सदस्य गिरिजानंद मिश्र प्रदान केलनि अछि। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप अंतर्गत भारतक अहमदाबाद में संपन्न भेल खेल में जिम्बाब्वे के न्यूजीलैंड 10 विकेट से हरौलक अछि। टॉस जीतकर पहिने बैटिंग करैत जिम्बाब्वे 46 ओवर 2 बॉल में संपूर्ण विकेट के क्षति पर 162 रनक लक्ष्य न्यूजीलैंड समक्ष प्रस्तुत केने छल। 163 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल न्यूजीलैंड टीम 33 ओवर 3 बॉल खेलैत बिना विकेट के क्षति पर मैच जीतलक अछि। न्यूजीलैंड दिस से बैटिंग करैत गुप्टिल 86 आ मैकुलम 76 रनक योगदान देलनि अछि। तहिना आजुक दोसर खेल आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप अंतर्गत मीरपुर में संपन्न भेल बांग्लादेश के वेस्ट इंडीज 9 विकेट से हरौलक अछि। पहिने टॉस जीतकर बैटिंग करैत बांग्लादेश संपूर्ण विकेट के क्षति पर 58 रन मात्र बनने छल। 59 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल वेस्ट इंडीज 12 ओवर 2 बॉल खेलैत 1 विकेट के नुकसान पर मैच जीतलक अछि। अखन जनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। मंत्रिमंडल विस्तार कयल गेल नया मंत्री सब द्वारा शपथ ग्रहण। 15 दिनक मिथिला माध्यमिक परिक्रमा आइ से विधिवत रूप में शुरुआत। नेपाल वायु सेवा निगमक अध्यक्ष कंसाकर 6 करोड़ धरोटी में रिहा। एक सप्ताह से बंद रहल नेपालक रेलवे सेवा आइ से सुचारू। चीन अपन रक्षा बजट में 12% से बेसी के वृद्धि कर रहल। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप में जिम्बाब्वे आ बांग्लादेश पराजित। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित है। नमस्कार। अहिना सुनू अहिना झुमू जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।